गलती अहीं बता तऽ पानी गिरल। आइ गे हम खसौलियो ओकरा। अच्छा ठीक है बुंटी, एते नहीं पीतौ, हमरे बता गलती भ गेलै, कनिका जल्दीबाजी में। ए जल्दबाजी में छले कोठिया पर ध्यान हाउ चाय के भेटला धरफड़ी होई हाउ। बौआ ओना कै ने बजै छी, हमरा पठिया के बीच में एहन कोनो संबंध नहीं छै, कथी ले झूठे फूसे उड़ावा उड़ाबै छै। ए हमरा नहीं बुझल तू कते बिगड़ल औरत छै, जब शादी भेला पे एहन छै तो कुमार में केहन हो। बुंटी हमर ननैद भऽ के एते बड़का लांछन लगाबै छै हमरा पर, अहूँ तऽ केकरो घर बियाह शादी कऽ के जेबै, अहूँ तऽ केकरो भौजाइ बनबै ना, अहाँके साथ एहन बर्ताव करत तऽ अहाँके केहन महसूस होत कहू तऽ। गई तोरा जति बिगड़ल रहबै तब ना हमर सास आ ननैद झगड़ा करतै, रहबै नीक तऽ के दशा करतै हमरा। बौआ ओ बात सब समझो, हमरे से गलती भऽ गेल। गई हमरा बारे में तू नहीं सोच, अपना बारे में सोच। कथी ताकै छी, जो ना घर में। हमरा जीनाइ मुश्किल भऽ गेल है, अपने तऽ परदेश में जाके सुख के रोटी खाए सुख से रहे, लेकिन हमरा घर में कते दुख तकलीफ है से के जानते, के हमर दुख बतियेतै। लोक के घर में कुछो होइ छै तऽ साउस ननैद बात झाँपि के रखे, लेकिन हम नहियो गलती करै छी तैयो झूठे फूसे के हमर उड़ावा उड़ाबै छै। हम केना एहि घर में कथी करू नहीं करू कुछो नहीं समझ में आवे, कैले से हमरा पर हाथ धोइ के पड़ि गेलै, कुछो नहीं करै छी तैयो 10 गो बात सुना दे बेसत्ती में। आइ कते लेट भऽ गेलै, घरे जाके खाना बनबऽ पड़तै, खाना बना के फिर खेत में जाके धानो के बोझा बान्ह के, अकेले कथी कथी करिए। हाँ काका। हो काका खाना बनबऽ के तो ओहि दुआरे बाड़ी में से लऽ। रे पोठिया रे कते दिन अपने से तो गोर हाथ झड़केबे से कहते, एगो लड़की ताकि के बियाह कर लेबे तऽ नहीं होतो। हो काका शादी बियाह ने इंसान के सोच समझ के करऽ पड़े। तो खाली सोचबे करबे कि बियाहो कर ले, आँय? नीक लड़की ताकि के देख के बढ़िया से विवाह कर ले, बस भऽ गेलै, एहिमे सोचऽ विचारऽ के कोन बात है। हो काका बियाहो करबै तऽ लड़की के देखबै जानबै सुनबै तब ने बियाह करबै, ओना केना कली कह तऽ। तऽ ओहिना लोक करै छै, बरतोहै केला होइ छै, देखभाल केला होइ छै, आँय? तकर बाद दिन फिक्स होइ छै, लड़की पसन्द भेल तऽ दिन फिक्स भेल तब विवाह फिक्स भेल। हो काका पहिने ओना होइ छलैए आब ओना नहि होइ है, ताहि पर तऽ पहिने के आदमी सब घरवाला घरवाली बड़ झगड़ा करी। बड़ा विचित्र बात बजै छै बौआ रे, आ कि तोरा कोइ अपने पसन्द हौ ताहि दुआरे तो नहि विवाह करऽ चाहै छी। हो काका ओहन कोनो बात नहि, शादी बियाह हम करबै लेकिन लड़की पसंद होय के चाही ना। देख बौआ केओ तोरा पसंद हो तो से कह, आ नहीं हो तो हम सब देखबै सुनबै, पहिने देख सुन हमहूँ जाबू देख, पसंद होतू तो बियाह करिए, नहीं होतू तब देखल जेतै। हो काका ओहन दिन अयते नहि तऽ हम तोरा कहब। रे पोठिया तू हमरा एना गोल गोल केला घुमाबै छै, तोरा जे मनमे बात हो से हमरा कहबो नहि करै छै, आ तू बियाहो करऽ नहि चाहै छै, तऽ हम केना बुझबै की होइ छै। हौ काका ओहन समय अयते ने तऽ हम तोरा कहबो, तू अभी टेंशन नहीं ला। तले हाथ गोर झरको ताले हम कथी कहब। तऽ ला तऽ हम जाइ छी, खानो बनबऽ पड़तै। जो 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 जो। बाप रे थाकि गेली हो बा, बहुते अखनी कोदारि पाड़े के है, ई जड़ल सन के रौद है, ऊपर से कम प्यास से कंठ सुखा गेल है। जे हमर बहिन रहते तऽ हम खेत में काम करै छी तऽ जरूरे एक लोटा पानि लऽ के आयल रही। हौ भैया नहीं सुनै छो, हौ आबो ना जलखै खा न ले तऽ तू अपन कोदारि भरि दिना पारैत रहिया, भुखले प्यासले कोदारि पारै छो, आबो जल्दी। ए, रुक ना, कते तू अपसियात भेल छै, कनिकी तऽ है एते दूर पारि लै छी तकर बाद खा लेब ने। हम कोनो नहीं बुझै छियै तोरा, एक क्षण तऽ भूख बर्दाश्त नहि होइ छौ, चुपचाप आबऽ खाइ लए। अच्छा ला तू बड बजै छै तखन से, ला खाइ लए, पहिले खाइए लै छी तकर बाद हम कोदारि पारब। बैसो, हाथ धो तऽ। रुकू ना। जी प्राण लगा के खेत में काम करत रहै छी। हाथ धो त लखा चुपचाप, ओते बहाना बाजी तोर नहीं चलता। भूखले प्यासले भरि दिना खेत में काम करत रहै छ जन हरवा जकाँ। अरे बिजली एकटा बात कहता, खाना लऽ कऽ जे हमरा ले तू पहिले खेलही। हो भैया तू भूखले खेत में काम करे छ, हम घर में रहै छी त खाना खा लू। पहिले तू खा ओकर बाद हम जेबै त खा लेबै। देखी बहिन हम खेती पथारी करे वाला आदमी छी, हमर खाए के कोनो टाइम टेबुल नहीं। तू जे है से टाइम पर खा ली है, आ हमरा ला तू चिंता नहीं करिया, हम कखन तो खा लेबै। ओ भैया तू जते चिंता फिकिर करे छ, हमर घर में जे भाभी रहतियै त बुझते भाभी छ त जलखै तोरा ला ल के एतियै। हम तोहर बहिन छ, ओतबो फर्ज हमर नहीं है। रे बहिन तू आइ छी त तू अबै छी जलखै लऽ कऽ, आ तू जे शादी विवाह कऽ अपन ससुरा चलि जेबही तऽ फेर तऽ हमरा अपने करऽ पड़तै ने, हमरा अपने आशा रहतै ने। ताहि दुआरे तू हमर चिंता नहीं करी है, हम कखन तो खा लेब। होतै तू बेसी बात के घुमाबऽ फिराबऽ लगै छ, चुपचाप खाना खा। हमहूँ कथी सोचऽ लगै छी, आब तऽ हमरा बहिन हाथके जे से नसीबमे लिखले नहीं। बहिनके शादी विवाह कऽ देली, ओ अपना घर गेलै, आब ओ अपन घर परिवार देखतै कि ओ हमरा देखतै। एना करै छी छोड़िए दै छी, अखनी जाइ छी आब घरे खाना बना कऽ खा लेबै। फेरिएमे कोदारि मार। मंगलसूत्र हमर कहाँ है? ए घर में ध्यान दियो। जा मंगलसूत्र कतऽ गिर गेलै? मंगलसूत्र घर में नहीं है, एहि से के लऽ लेतै मंगलसूत्र हमर? अहाँ कतौ है? हम तऽ अतै राखने रहियै मंगलसूत्र खोलि कऽ, कतौ हम लओ के नहि गेलियै, पेहरो के नहि गेलियै, लेकिन एहि जैसे मंगलसूत्र हमर भेलै कथी? बंटी बंटी यो बंटी है कथी भेल कैला ओते चिचियाइ छी? देखो न बौआ मंगलसूत्र सिरहना तर में राखि देने छली, लेकिन अभी खोजे के लागि गेली तऽ ओहि जगह नहीं है मंगलसूत्र। अहाँ पेन्है छै तू रहै छै तू, हमरा केला ये पूछऽ लागि? बुझतियै पेड़ के घास काटे गेली बाद बन तऽ हरा गेलै, लेकिन हम घरे में देने छली मंगलसूत्र। माय जानते तऽ जिया नहीं देते बौआ। कह के मतलब कथी? हम अहाँ के मंगलसूत्र लऽ लेलियै? अहाँ पर आरोप नहीं लगाबै छी, खाली अहाँ से पूछली देखली कि नहीं। कथी के तू सब भूल पर चक्कर करै छै? कथी हेतै गे माय, महारानी कतऽ ने कतऽ मंगलसूत्र हरा लेलकै हमरा पर। आ गई कतऽ हरालियै बोल ना, हमरा बेटी के उल्टे फंसबै छै तू। सब करनामा करै छै अपने आ नाम लगबै छै हमरा घुंटी के। नहीं माय हम मंगलसूत्र खोल के सिरहाना तर में रखना छली, लेकिन अभी खोजे के लागि गेली तो वही जगह नहीं छल। सिरहाना तर में जे रखले छली या तो सिरहाना तर में से के ल जतै? तू ही होबी करनामा कैले, या त केकरो देले होबी या त बेच लेले। माय केहन बात बजै छै, उ मंगलसूत्र हमर माय के आखिरी निशानी छल जकरा हम जी जोगा जोगा के रखने छै। तू जे जाय घर में रहै छा ओहि घर में हम सब जाइ छो झांकियो मारे लागी जे हमरा सब पौरी उठाबै छौ। माय हम अहाँ पर आरोप कहाँ लगाबै छी, खाली पुछली तऽ। ए तू पुछबे करै छी तऽ कथी घर में से गायब भऽ गेलै कि घर खा गेलै कि करनामा कैले होबी तो अपने कोनो चीज आ नाम लगबै छै हमरा सबके? गई माय अपना सब बुझै छलियै अते दिन से ई बिगड़ले, आब तऽ चोरनियो निकलि। हो गई अपने सामान चोरी कर के अपने नेक खुआबे लो देखाबे लो। हमर अते कीमती सामान हरा गेलै, उनटे पूछै छी तऽ उनटे हमरे डांटे है। हम अपने सामान अपने कैले बेचबै, कैले राखि लेबै नुका के? के लऽ के चलि गेलै हमर मंगलसूत्र से नहि जाय, घर में से बिला गेलै केना कऽ। हमर माय के आखिरी निशानी छलै मंगलसूत्र, कते सम्हारि के हमर भैया रखने रहे, हम मंगलसूत्र हमरा देने छलै हमर भैया। माय राधिका राधिका गए? हाँ पठिया। आई गे कथी करै छै? कहाँ कुछो करै छलियै, घर में भनसा करै छलियै। देखी ना राधिका, हम खाना बनबऽ गेलियै ना तऽ देखलियै तेल निहटि गेल, तऽ आब तेल के लागी हमरा चौक पर जाय पड़तै। ओहि दुआरे तोरा से किनका मांग अइलू दे ना। रे पोठिया, अकेले के लागी कथी तू जेबी खाना बनबा? एना कर न, हम ही तोहर खाना बना दै छौ अते। गे राधिका, खाना खेबे ओहि लागी कोनो दिक्कत नहीं, लेकिन गांव के आदमी सब देख लेते ना तो निगेटिव सोचते, ओहि दुआरे कहलियो ती दऽ दे तेल, हम अपने घरे जा। रे पोठिया, तू झूठे फूसो के बेसी नहीं सोच, अपना जे सही रहे ना तो कोई हमरा औरी नहीं देखा सकते। कथी कहलियो ती तू बियाह शादी के बारे में नहीं सोची? रे अभी हम बियाह शादी के बारे में नहीं सोचे छी हम। देखी राधिका, एहि दुआरे हम कहलियो ती बियाह शादी करिए ना तो सोच समझ के करिए। उहे देखी छी बिजली भौजी के कते दुख दे। रे बिजली भाभी के घर के आदमी आदमी है, राक्षसनी है ओकर बुढ़िया। बिजली भाभी सहनशील है से ओकरा घर में टिकल है, दोसर आदमी रहते तो कब के नहीं भाग गेल रहते घर छोड़ कर। भाभी के जे अते दुख दे ने अभी तो देखिन उ बुढ़िया एक दिन घिसरी काट के मर। रे पठिया लाला, तोरा तेल दऽ दै छियो, हमरा फेर बाद बन जाय के है, लेट होय है। हाँ गंगा जल्दी कर।